यौ, सबके देबै एहने सासुर। ओ भोला बाबा यौ, सबके देबै एहने सासुर। अरे सासु ससुर मिलल हीरा मोती, सर सरोजनी ज्योति। अरे सासु ससुर मिलल हीरा मोती, सर सरोजनी ज्योति। अरे अपन बहू से सुख नहीं भेटल, मिलल मौगी मोटी। बोला बाबा यौ, सबके देबै एहने सासु। ओ भोला बाबा यौ, सबके देबै एहने सासु। राम जी के इच्छा से भगवान करे सबके सासुर हमरे जगह दे, हमरे यहाँ। कियाकि भले मौगी मोटकी मिल गेल, ओकरा मोटकी मौगी से हमरा सुख नहीं होइया भले, लेकिन सासुर से बड सुख होइया, बड सुख होइया। आ नून रे, तेल रे, चाउर रे, दालि रे, जे भी चीज घटैया, आ सासुर हम बोरा झोरिया लऽ कऽ पहुँच जाइ छी तऽ मिले जाइया, मिले जाइया। हीरा मोती सनक हमर सासु ससुर, आ ज्योति सनक तऽ एह हमर सार आ सरोजनी। आहा हा, बड मानदान हमरा करैत रहैया, बड मानदान। कियाकि अखन हम जा रहल छी अपना सासु। ओनाहितो बरसात के जहिया समय आबै छै, बरसात के समय में तऽ काम काज कतौ मिले नहीं या, बैठारिये रहैया। की करू अब, बैठारी में दूगो रुपैआ के आमदनी नहीं होइया। चाउर दालि से अभाव भऽ गेल, चाउर दालि से नहि यऽ घरमे। की करू, तऽ उएह जा रहल छी सासुर। अपन चाउर, 5 किलो चाउर, 5 किलो आटा आ 2 किलो दालि, ई सब लऽ लेब आ सासुर से अपन चलि आयब। दाय गे दाय, हाली सनमा छान लै छियै, हुनका खाना खाय लए दे दै छियै तऽ हमहूँ अपना लए छान के निकाल लेबै आ दुनू प्राणी खा के आराम से सुति रहबै आराम से। कहाँ गेलियै? जल्दी लाउ ने। जा छानते छियै यौ, किए कहाँ छटपटाइ छी? बैसा देलकै, बस भऽ गेलै। अच्छा, दे रहल छी, भऽ गेलै। लिअ, नीक जकाँ खाउ। आरो छानै छी की? अहाँ नहि खेबै? खाइ छी ने, अहाँ खाउ ने पहिले। कहाँ गेलहुँ ये सरोजनी जी? अरे तोरी बहिन, आहा, साला साहेब। हाँ, की नमन कब मारै? आ गोर लगै छी, गोर लगै छी भैया। और सब बढ़िया? हाँ, बढ़िया छै। खाना पर अखन बैसबे के लिए की? हाँ, बैसबे के लिए। आहा, बहुत हमर छनाइ छै, हमर खाइ छियै। हाँ, सही टाइम पर हमहूँ पहुँच गेलहुँ, हमहूँ सही टाइम पर पहुँच गेलहुँ। घसकू, घसकू कनी। भुखले आयल छलियै यौ। धुर, की कहै छी? आँय? प्यारे जे एलियै ने से भूख लागि गेल। घसकू। तऽ हमरा खिया दियौ ने, चटसिन बनै छै, अहूँके खिया देब अपन। खाना खाइ रहल। ए। अहाँके तऽ घर दुआर यऽ। दाय गे दाय, बुझौ तऽ हम अखन घर वाला के खाना लगेबे करिए आ केना आके नमनवा पर चट्टा। एकरा एना नहि समझते, एना नहि समझते। आइयो बड़ नीक यौ, बनल है। ई कोन छिच्छा है अहाँके? आँय? बुझौ तऽ ओ तऽ भोरे से भूखायल छलखिन। गोर लगै छी। गोर लगै छी। घर से खा के नहीं अयली हँ? हाँ, ओ डाव करै छी खाए बिनु। जे हेतै भाई, चारि कोर में से एके कोर में मारै छै, ढाई ढाई एके कोर में मारि लै छै, चारि कोर में जे। बड़ नीक लागै। तोरा बुझाय कि एक दाना से भेंट नहीं है। थारी में लगाओ हमरा ले। अच्छा, लगा दै छी, खा दियौ हिनका। कहलियनि भैया। हाँ। एहन छिच्छा मिच्छा नहि दे। एहिमे बोरा है, बुझलियै? हाँ। किछु किछु दऽ दैतियै सामान तऽ ठीक रहितै। सब दिन हमही दैत रहूँ। कहाँ गेली यौ? आउ एतऽ ना आउ। हमरे। एतऽ आउ। आउ ना हमरे। हमहूँ नहि खाइ लै छी, आउ एतऽ, उठू। ठीक छै, आबै छी। पानी लेलू, गिलास लेलू। फेर पी लेतै ने ई पानि, पानि लऽ। आबू, हमहूँ नहि खाइ लै छी, बैठू एहिमे, खाउ। बुझा कहलियै दू चारि टा पूरी आओर दैतै। से नहि देलकै भैया। ना पहिले भैया तब ने लिखौ ना अहाँ इंतजार खा लेबै तऽ हमहूँ करै बुझबै छलियै खा हम लेबै। ओतऽ, बुझलियै? ओतऽ इंतजार करै छलियै, कहै छलियै दू चारि जा। गो पूरी एतै। ई की करै छियै यौ? यौ। कते भूखे केना अहाँ करै छियै यौ? आँय, ई खाय लए गेलखिन तऽ एहे हाल कहलियै, हम खाय लए एली तऽ एहे कुत्ता हाल के तऽ रह जेतै ओतऽ से ओतऽ, ओतऽ से एतऽ सुम्हारी जेतै चलै छियै। दूर जाउ। आ, जेना बुझाय की कहियो बाप नहि, जिंदगी कहियो में फेर नहि खैले बेर नहि रहै, तेनते करैत रहतौ, तेनते करैत रहतौ। पता नहीं कहाँ से आबि जाए माथा खाय ला। किया उठि बैठ करै छियै? आँय, अरे घर के हम नमहान छियै, पंखा एते काल डलबैत रहै तू अहाँ ए बैठ। ए ए ए ए सब हम दिन अपन के घरवला पंखे के तो पंखा डलेबे नहि करै छै, अहाँके पंखे पंखा डोला दबा देत, जादे गर्मी भऽ गेल ने। भऽ गेलै, भऽ गेलै। खाय ले देतो बा। छोड़ू ओकरा, छोड़। ओ की जेते थी अहाँ एहन के कोन अथी यऽ? बुझा बुझा कहीं बड़ दौड़बै। खराब। तऽ खराब नहि छियौ, अम्हर गेल बैसल तऽ अम्हर खा। कोनो आन तनका छी भैया? खाना सब खा लिअ अब प्रेमसँ, घर चलि जाइत रहू। जेबे करबै घर। हँ, सएह, चलि जाइत रहू घर। हँ। पानि लाबल ना भैया? थारी उठाउ ने, थारी। ओह। हे, थारी उठाउ ने, हमर नियम छै थारी उठबै के, उठाउ ने थारी से दे। नहि भऽ के केना हम थारी छुए? लोक छुअ कहतै पड़ै। तऽ की कहतै? लोक की कहतै यौ? घी जमा भऽ के थारी उठबै। यौ उठाउ, दूगो भऽ गेल थारी। हे देख, हे देख, पहिले हाथे धुए ला जाइ छै। थारी के धुआ नौकर छै की एतऽ? या गिलास मुँह पर मार के बस अथिए कऽ दे जा। अथी करै छी हमरा अथी जाइ करै मजाक हुआ लगबै तऽ नहि। अमर कतऽ जाइ छी? भैया बैसत ना, बैसू, बैसू ना अहाँ, हम सबटा समझ लै छी ना। कथी समझ लै छै यौ अहाँके? की छै बार बार सब दिन हम दैते रह कते दिन तक जा। कमाइ मे की जा। लागै छै? हर महीना आबै छी, उठा के लऽ जाइ छै, से होइ छै? हैं, देखियौ, देखियौ हमर, चलू पहिले बतियौ। आ देखियौ भैया। गाय, ई कथी करै छथिन? देखियौ भैया। अहेला मेहनत के हम करै छियै। अरे से बात नहि छै। हैं? जे काम काज नहि लागैया अखन बरसात मे, तें तें हम एलियै। से अपन अहाँ जानी। यहाँ जिम्मेदारी छियै, सब दिन अहीं सबके करैत रहू, अपना दिन ला नहि झकू हमसब। थोड़ मन नहि दियौ। की करै छी, करै छी की से कहू हमरा पहिले। हे तऽ हे तऽ हे तऽ जा। हे। या। हे। भैया, अरे ई महीना भरि हे, भरि निकल निकल निकल। बुझो। जा, ई कोन चाय? निकल। फिर फिर अपना ई कोन हमरा चाय? हइबे नहीं आई। जा मर। के लेके जाई। हमर निकल। हाय। निकल। हाय, नमहान के जाना बेइज्जती करबै यहाँ? तऽ बेइज्जती केना करबै? करबै? हाँ, के बुझै छै? हाय, देखू इहाँ तऽ। नमहान सब नमहाने रहो। तऽ ठीक छै। कुत्ता बानर जते आबै अथी। हम कुत्ता बानर? तऽ ठीक कुत्ता है, बानर? कुत्ता बानर। तऽ छियै ने कुत्ता बिना बात नहीं- करैया। बात करैया। करैया। सासुर नहीं। उठा के ले जाइ छी। सासुर नहीं। बुझै छै सब चीज हमर हमरे। ससुर के प्रॉपर्टी है, ससुर हाँ। के। तऽ कहिया ससुर अब अहाँके के नहि नाम है। कह देब। अल्हुआ अहींके नाम जाता कह देब, कहिया ससुर के। तऽ ठीक है, अहाँ सब नहीं देबै ना तऽ हम अपना ससुरे से बात करबै। हाँ, जा। हम अपना ससुरे से बात ससुर करबै। से बात करबै। नहीं नहीं। हाँ, के बुझै छियै? ससुर से बात करैया, आबैया बाप के जिम्मेदारी नहीं, सबटा सामान ढो के ले जात। के बुझै है सार सारोजनी हमार? के बुझै है? हाँ? बाबूजी। के? बाबूजी। ओ निमान। गोर लगै छियै। आहा हा, खुश रहो, खुश रहो। बड़ कखन सुंदर एलियै? ई रहै छथिन बथन्ना पर गुमदी मारि के। हमरा की घटी या नहीं घटी या एक बेर पूछै छथिन। की भेल? कखन आइ एलियै अहाँ? कथी कखन एलियै, कखन एलियै? जब पेट जरैया तब हम दौड़ल दौड़ल चलि आबै छी सासुर। कहै छी सासुर जायब, किछु मिल जायत। आँय, आ से देख कऽ हमरा केना कऽ कऽ बात कहलक हन हिनकर बेटा, हिनकर पुतोहु। निमान, बेर बेर जे अहाँ अबै छियै, आँ मुँह उठा कऽ चलि अबै छियै, आ तऽ हम कते दिन तक अहाँके देखू, कते दिन तक? फिर फिर ई कोन, ई कोन बात, ई कोन बात? आँय, सही आइ कहै हमरा छी। घाटी या तऽ ई नहि पूर्ति कऽ सकै छथिन। नमहान कमाबै खटाइ किया नहि अरे छियै? बरसात में कत्ता कमाइए? आँय, भरि बरसात कतौ काम काज लागैया? कतौ नहि लागैया। नमहान सुखारी हेबे नहि कतौ। आँय, राजो मिस्त्री साथे हम जेबै खटै लए तऽ केना खटबै बरसातमे? आँय? देखियौ। बड़ सीमेंट एने मिला के रखबै, सार के एने पानि हेतै तऽ दहा जेतै, तऽ ओहिमे फायदा हेतै? नहि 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 नहि, तैयो देखियौ कखन तक हम, कहिया तक हम सेवा करब आइ अहाँके देब। अरे हमरो तऽ बेटा पुतोहु छै, ओकरो तऽ हमरा हाथे देखे पड़ैए। आँय, आब बेर बेर हमर बेटा पुतोहु हमरा उलहन दै है कि सब ढूढूके बेटी आ दमादके दऽ दै है, सब ढूढूके बेटी दमादके बात दऽ दै से है। नहि छै, भरि बरसात भरि बुझलखिन हमरा अनाज दऽ देथिन, राशनके जतेक सामान होइ से सब दऽ देथिन, ताकि हम भरि बरसात बैठके खाइ, बुझलखिन कि नहि? जेनाहिते बरसात खतम हेतै तऽ हम अपन काम काज करबै, तऽ फेर हम हिनका ओतऽ एबे नहि करबै, हम तऽ एबे नहि करबै। ओ तऽ ठीक यऽ नेमहान, पर हमरो ने बेटा पुतोहु छै, ओकरो ने जवाब दिए के पड़ैया। है, कथी जवाब? बेर बेर हमरा से झगड़ा करैया। कथी जवाब? आँय, कथी जवाब? बौआ, यो सएह बात है, हिनकरो बेटा पुतोहु ओ सएह बात कहै। गुनालाल, कनिया। हमरा कुत्ता बानर कहैया। ओ बाबू की रौ, किया झगड़ा करै छी? आँय, किया झगड़ा करै छी? नेमहार एलै हन तऽ आगत भागत स्वागत करबै। ए बाबू, सब दिन करिते रह। किएक नहि कते दिन झगड़ा करबै? करबै? किएक नहि? बाबू वाला जिम्मेदारी छै एतऽ। आँय, बुझियौ, ई हमरा बाप के मरलाहा बाप के उकटि रहल है, देख देख ले। मरलाहा पूरा खानदान के उठो। बुझ- कमाई ना में बज्जर खसल है। ये में घुना टिया खेखार धरल। हम फेंक के यहाँ पे जाएंगे, नहीं, यहाँ पे खेखार फेंक के जाएंगे। सब दिन आके सब वो नहीं करेंगे सब दोबारा। दिन खेखार फेंके। बेटा का मूड़न करिएगा तो हम ये वो नहीं करेंगे। जाओ, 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 जाओ। हम नहीं जरूरी है ऐसन कुटुंब से। ए। पुकारल नकारल। बात एहन करेंगे, बात नहीं बात कहियौ। करेंगे। एहन बात नहि कहियौ। नहीं छी ना। पर चट्टो से व्यस्त छी। बाबूजी की कहै छथिन? हम जइयै एतऽ से? नहि नहि नेमहान। हम जेनाहिते चलि गेलियै एतऽ से खाली हाथे, तऽ हिनका बेटी के हम नहि, मारबै। नहि, अब एलू हन तऽ खाली हाथे कोना जाब, कोना जाब खाली? बिना तऽ मोती नीक लाद के लगतै? देथिन नहीं, घर लाद के देथिन घर। कनिया, शांत रहू। की करबै, गरीब दुखिया छै। हैं, अरे हम नहि देखभाल करबै तऽ के करतै? ओहि दिन में की देखे छी? ई ओहि दिन में की देखभाल देखे? करै छथिन। सब दिन देखते बौआ, रहो सब दिन। की करबहक, अखन काम धंधा नहि लागै छै, बरसात के सीजन छै, काम धंधा नहि लागै छै। तू तऽ घर सब दिन। में दऽ बैठले रहै देथिन ने छियै। सब बेटी दामाद के दऽ देथिन। नहि कनिया, ओना बेटा नहि। पुतोह तऽ हम की खेबै? बौआ, इधर आ। सब दिन दऽ दहो। इधर आ। कनिया नहि बुझै है कान, छोड़ा। तू तऽ हमर बेटा छ, हाँ। तोर बहिन छौ। हाँ, की करबहिन, लऽ दऽ के एगो बहिन छौ, एगो नेमहान छै, ओकरा कुछ दऽ दहक। आब से नहि एतै, बुझलऽ ने? हाँ, सएह मना कऽ दो। हाँ, आब मना कऽ देबै। नहि तऽ हमहूँ समझा देलियै नेमहानके बथानी पर, आब से नहि तऽ अखन मदद कऽ दहक। आब आयल कुटुम्बके खाली हाथे केना भेजबह? नीक लागता की ठीक सब छै, कर? ठीक छै, ठीक, भेजा। आब दै छी, दै छियै, जा। ले जा, ले जाओ सबटा ढो ढा के अपना घर में खैथिन, खैथिन कोर करेजा खैथिन। दे देथिन सबटा ढो के। ई बुढ़बे खराब है घर में, बुढ़बे बुढ़बे मन बढ़ैले दमाद के, ताहि दुआरे मुँह तै है कान पर। देखू नेमहान, देखू। चूल्हा चुगा जा, जा। बाबूजी, ई कोनो काम के नहि ने छै एखन। काम के छै ई? जा। ई गैस बेर राखि दियौ, हम खाना बेर बनाबै छी। वक्त में हम ये चाय वाय बना के बाप दैहा कनिया हमरा। आब बरसात के मौसम छै, चूल्हा हमर भीज जाइए, तऽ ताहि दुआरे हमरा चाहो पर आफत भऽ जाइए भोर के, तऽ ई ठीक दऽ रहतै। दहक रहतै। बाबू, सब चीज दऽ दहक, गैस पर। सबटा दे दे, सबटा किया बना जोड़ा के बोले? देबन खाय ला पेट में देबन, दुनू बाबूजी। बाप बेटा के खैथिन। लाबू। गरम गरम कुछ नहीं देबन बना के। लाबू। आ दुनू ओहे में खा दुनू। चाउर हँ, बुझलियै, चाउर छै, एहिमे आलू प्याज दालि यऽ। पंखा तू की करै आटा छी? लिया लोट रखू। लोट लोट के दे। चलो, लिअ दही आटा। देबे दही। आ बेटी ला हम साड़ी रखने छली, ई लऽ जाउ, लिअ लिअ। लाबू। लिअ। एहि कन्हा पर दऽ देतौ। हँ, लिअ ने। एहि कन्हा पर लाबू, कन्हा पर दऽ। गैस कोना लेबै? लाबू, गैसो पकड़ लेबै। लिअ हे निमहान। हँ। आ हमर बेटीके ठीक ढंग से रखबै। ठीक अच्छा। छै ने? ठीक छै बाबूजी, गोर लगै छियनि, हाथ अजबारल छै। आ आ, खुश रहो, खुश रहो, जाओ जाओ। एगो झोरा हमर एतै छुटि गेल। अच्छा, हम लऽ के आब कहियो, जाओ जाओ। अच्छा। हे भगवान, आब की करबै, की करबै? एगो बेटी यऽ, हम नहि देखबै तऽ के देखतै? देखियौ यौ दर्शक बन्धु, आब नेमहान एलै हमरा दूरा पर आ खाली खाली भेज देबै तऽ नीक लगतै? नहि नीक लगतै। खैर, कोइ बात नहि, मगर हँ, कहै छी कि बेर बेर ससुरारिमे जाइ छियै अहाँसभ आ किछु ने किछु लै छियै। ई सब नीक चालि नहि यऽ। अरे अहाँके कुब्बा है तऽ कमाउ खटाउ आ कनिआँके देखभाल करू, घर देखू, ई नहि कि ससुरारिके भरोसे जीबू। कहिया तक जीबै, कहिया तक? से कहि दै छी, जे हमर गलती निमहान करैए से गलती नहि करब, नहि तऽ इज्जत सब मान सम्मान पानिमे फिर जायत।